अच्छा, तऽ एखनके समयमे बात कयल जाय, पहिने तऽ ई छलै कि महिला सब ओते आगू नहि बढ़ै बढ़ै छलखिन आ नहि बढ़ल देल जाइ छलै। देलो नहि जाइ छलै। हँ। तऽ आबके समयमे हुनका सबके आगू बढ़नाइ कते बेसी आवश्यक मानल जाइ छै? आब छै बढ़नाइ जरूरी, एहि लए जे घरमे अहाँ दबा कऽ रखबै ओ किछु बुझतै नहि। बाहर जेतै एतै तहने ओ नीक बेजाय बुझतै, सही की छै, गलत की छै, ई छुटियाबऽके ओकरा बाहर गेलेपर ओ बुझतै। आ घरमे जे दबा कऽ रखै छै तऽ ओकरा होइत रहै छै कि मतलब सफोकेशन फील होइत रहै छै कि जे हम एना मतलब एतेक दबावमे ओकरा जीनाइ ओकरा मतलब नीक नहि लगैत रहै छै। ताहि लऽ कऽ पहिलेसँ छै किछु छूट छै पहिलेसँ महिला सबके, लड़की सबके। आ छूट की कहबै, छूट होइ छै तऽ आजकल फेर ओहो कोन रूपसँ लऽ रहल छै लड़की सब जे मतलब गलतो भऽ रहल अइ बेसी। पहिले दबाबोमे छलैए तऽ एतेक गलती नहि होइ छलै जतेक एखन भऽ रहल अइ। जेनाकि लड़की सब ई की चक्कर फक्कर लड़का सबमे लागि कऽ मोबाइल एकटा भऽ गेल हँ सेहो गलत यूज करऽ लोक नीक बेजाय नहि सोचऽ सकै छै, अपना आपके खतम कऽ लैए, अपना घर परिवारमे खुलि कऽ माय सङ्गे नहि बाजऽ सकैए जे हमरा साथ की भऽ रहल अइ, केना हमरा केओ अथी कऽ रहल अइ, चीट कऽ रहल अइ, से सब नहि कहि सकै छै एखन।